हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में सब गोटा के तहे दिल से स्वागत है। आइ हम माँ स्पेशल रेसिपी लेलहुँ हैं। हम अपन माँ के जे हमर फेवरेट छला रेसिपी, हमर माँ के बहुत पसंद है और मिथिला के फेमस रेसिपी है और माँ के आइ हमर किछु खास दिन है, ताहि दुआरे हम माँ के ई फेवरेट रेसिपी के और मिथिला के फेमस रेसिपी के अहाँ सबके सामने लेलहुँ हेँ। ई अइ मिथिलाके फेमस रेसिपी सकरौरी, जे भोजमे मिथिलामे जे भोज होइए ओहिमे ई बनैए आओर ई बहुत फेमस अइ मिथिलामे। तऽ चलू आइ हम अपन माँके ई खास दिनपर हम ई सकरौरीके रेसिपी अहाँ सबके सङ्गे शेयर करू। तऽ चलू हम अपन वीडियोके स्टार्ट करै छी आओर हमर वीडियोके अहाँ सब शुरूसँ लास्ट तक देखियौ आओर नीक लागैए हमर ई वीडियो तऽ हमर चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करियौ। तऽ चलू फटाफट हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तऽ सबसँ पहिले हमरा सकरौरी बनाबऽके लेल बुनिया बनाकऽ रेडी करऽ पड़त। तऽ एहि दुआरे हम एक बाउल लऽ लेलहुँ हँ। बाउलमे ई चनाके बेसन 1 कपके करीबमे छलै हमर, हम डालि देलहुँ हँ और एहिमे 3 से 4 चम्मच रिफाइंड तेल डालि रहल छी। हमरा सबसँ पहिले ई चनाके बेसनके घोल बनाकऽ रेडी करऽ पड़त, तऽ हम डालि देलहुँ हँ और कनि कनि पानि डालिकऽ हम एकर घोल बना लै छियै बुनियाके। तऽ देखू हम कनि पानि डालि देलहुँ हँ, एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छी और फेर हम कनि पानिके यूज करबै। एकदम गुठली नहि होअके चाही, अभी बहुत गाढ़ा है और हम पानिके यूज करबै फेर। एकदम स्मूथ एकर घोल बनाकऽ हमरा रेडी करऽ पड़त। तऽ देखू कते स्मूथ घोल बनिकऽ रेडी भऽ गेलै। देखू एकदम गुठली नहि अइ। एकर कंसिस्टेंसी बुनियाके एहने होअके चाही। घोलके बुनियाके लेल एकदम परफेक्ट बनिकऽ ई घोल रेडी भऽ गेलै। हम एकरा आधा घंटाके लेल साइड कऽ कऽ राखि दै छियै। इम्हर गैस ऑन कऽ कऽ हम कढ़ाईमे तेल गर्म होय लेल डालि देने छी। देखू आधा घंटाके बाद ई कतेक बढ़िआँ एकदम परफेक्ट घोल बनिकऽ रेडी अछि। आओर चलू हमर तेल उम्हर गर्म भऽ गेलै। देखू हम तेल गर्म भेला कि नहि हम एक बेर कनि घोलके डालि कऽ चेक कऽ लै छियै। तऽ देखू एकदम ई बुनियाके लेल परफेक्ट तेल गर्म नहि अछि, कियाकि ई जे घोल अइ नीचा जाकऽ तेलमे बैस गेल है। एकदम ऊपर आबक चाही, ई एकदम परफेक्ट गर्म नहि अइ तेल। हम कनि देरके बाद हम एकरा डालबै। ई हम एकरा तेलके क्लीन कऽ लै छियै। तऽ देखू हम तेल क्लीन कऽ लेलहुँ हेँ। अब हमर बुनीके लेल परफेक्ट तेल गर्म अइ। हम झाँझ लऽ लेलहुँ हेँ। एक तरीकासँ हम अहाँके झाँझमे भी बुनी बनाकऽ देखा रहल छी। और एकरा हम हल्का हल्का हाथसँ हिलेने चलबै। तऽ देखू कतेक गोल गोल बनि रहल अइ। एहि समयमे गैसके फ्लेम अहाँ एकदम लो रखियौ। जहन अहाँ डालि देबै बेसनके घोल ओकर बाद मीडियम कऽ देबै गैसके फ्लेमके। तऽ देखू हम एकदम लो पर अखन डालने छलहुँ, आब मीडियम कऽ देलहुँ हेँ, जाहिसँ ई एकदम क्रिस्पी क्रिस्पी बुनिया बनि जाय। तऽ देखू कतेक बढ़िआँ क्रिस्पी बनि गेलै। हम निकालि लै छी। तऽ हम सारा बून्दीके निकालि लेलहुँ हँ। चलू आब हम दोसर प्रोसेससँ अहाँके देखा रहल छी। ई घीसऽवला अइ जे घरमे रहैए, तऽ ओहूमे डालिकऽ अहाँ बुनिया बनाउ, लेकिन हमरा सबसँ ज्यादा एहिमे हम बुनिया बनाबै छी। एकदम गोल गोल देखू कतेक बढ़िआँ बनि रहल अइ बून्दी, एकदम परफेक्ट गोल गोल बुनिया बनि रहल अइ। आओर हम एकरा एकदम क्रिस्पी बनेबै ई बुनियाके। हम बुनियाके घोलमे कोइ कलर नहि डालने छलहुँ हेँ, कियाकि बिना कलरवला नेचुरल बुनियाके अहाँ ई बनाउ तऽ बहुत ही नीक बनत। तऽ देखू एकदम लाल लाल एनाहिते लाल भऽ गेल अछि। अहाँ नेचुरल कलरके बनाकऽ अहाँ सकरौरी बनैयौ तऽ बहुत ही टेस्टी बनैए। तऽ देखू कतेक बढ़िआँ क्रिस्पी क्रिस्पी बुनिया बनि गेलै। हम सारा निकालि लेलहुँ हेँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ गोल गोल बनि गेल अछि ई घिसऽवलासँ। आओर हम आओर तरीका बता दै छी, फेर दोबारा अहाँ यूज करब ने तऽ नीचाँसँ ई साफ कपड़ासँ पोछि दियौ बेसनके घोलके, फेर अहाँ दोबारा एकर यूज करू। देखू ई तरीकासँ कतेक बढ़िआँ गोल गोल बनि रहल अछि। इएह प्रोसेससँ हम सारा बूंदी बना कऽ देखू रेडी कऽ लेलहुँ हँ, कतेक बढ़िआँ बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। चलू अब नेक्स्ट प्रोसेस। एक भगोनामे हम की केलियै, दूधके बॉयल हुअ लेल गैस पर डालि देलियै। तऽ देखू दूधमे से उबाल आबऽ लागल। एकदम लो फ्लेम पर हम ई दूधके 10 से 15 मिनटके लेल हम बॉयल करबै, जाहिसँ दूध कनि कम भऽ जाय, गाढ़ भऽ जाय दूध, तहने टेस्टी बनत अहाँके सकरौरी। तऽ देखू 10 से 15 मिनट भऽ गेल अछि, देखू एकदम गाढ़ भी भऽ रहल अइ। अब हम इम्हर की करबै, एक कटोरी लऽ लेबै। कटोरीमे देखू हम लऽ लेलहुँ हेँ, एहिमे हम 2 से 3 चम्मच कस्टर्ड पाउडर डालि देलहुँ हेँ। ई वैनिला फ्लेवरवला कस्टर्ड पाउडर अइ। आ नॉर्मल पानि डालि देलहुँ हेँ कनि, आओर एकर हम घोल बनाकऽ रेडी कऽ लै छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई कस्टर्डके घोल बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू उम्हर दूध भी बॉयल भऽ रहल अइ, आओर गैसके फ्लेम एकदम लो कऽ देबै, तहने ई जे कस्टर्डके घोल हम बनाकऽ रेडी केने छी ओ डालि दै छियै एकदम लो फ्लेम पर, आओर एकरा हम एकदम चलाबैत रहबै कंटिन्यू अखन 2 मिनटके लेल। जब तक एहिमे से बढ़िआँ जगहसँ उबाल नहि आबऽ लागै। तऽ देखू कतेक बढ़िआँ एहिमे से उबाल आबऽ लागल है। एहिमे हम ई 2 से 3 टा हरी इलायची जे होइए ओकरा कुटि कऽ डालि देलहुँ हेँ। अहाँके पास पाउडर अइ तऽ अहाँ पाउडर भी डालि सकै छी, हमर पास पाउडर नहि छलै, हम कुटि कऽ डालि देलहुँ हेँ। तऽ देखू एहिमे से उबाल आबऽ लागल कतेक बढ़िआँ। आब हम एहिमे चीनी डालबै। चीनी अहाँ अपन मीठके अनुसार डालू, जतेक अहाँ सब मीठ पसन्द करै छी ओ अनुसार डालू। हम चीनी डालि कऽ हम चीनीके कच्चापन निकालऽके लेल हम 2 से 3 मिनट आओर खौलेबै एकरा। तऽ देखू कतेक बढ़िआँ एहिमे सब बॉयल हुअ लागल, उबाल आबऽ लागल। आब हम ई जे बूंदी छानि कऽ रखने रहियै ओ डालि देलहुँ हेँ, आओर ई डाललाके बाद हम 2 से 3 मिनट आओर खौलेबै, जब तक एहिमे से एक उबाल नहि आबऽ लागै तब तक हम एकरा खूब खौलेबै। तऽ देखू ई कतेक बढ़िआँ एहिमे से उबाल आबऽ लगल। आब ज्यादा देर हम एकरा नहि पकेबै, नहि तऽ बूंदी बहुत सॉफ्ट भऽ जायत। तऽ देखू कतेक बढ़िआँ बनि कऽ रेडी भऽ गेलै, एकदम परफेक्ट बनि कऽ रेडी भऽ गेलै। गैस ऑफ कऽ दै छियै। अब हम अहाँके 10 मिनटके बाद एकरा हम डिश आउट कऽ कऽ देखा। तऽ लिए मिथिलाके भोजवला फेमस सकरौरी बनिकऽ रेडी भऽ गेलै। आइ बहुत नीक दिन अइ, माँके दिन अइ, आओर हमर एकटा आओर दिन अइ जे 100 सब्सक्राइबर हमर यूट्यूब फैमिलीके तरफसँ कम्प्लीट भऽ गेल अछि, तऽ ओहो खुशीपर हम बनेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके केहन ई वीडियो लागल हमरा एक कमेंट्स जरूर दिअ, आओर हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करियौ, आओर शुरूसँ लास्ट तक हमर ई वीडियोके देखऽके लेल तहे दिलसँ सबगोटाके धन्यवाद।